लहसुन कमाई में कते लेट भ गेलै आइ। हम कथी करियो? कथी करियो? तऽ तो घरो करियो बहरो करियो। हाँ तऽ के कहे करेला? के कहे करला? तऽ भैया तऽ के के कहू तोहर ने बाप भैया। के धऽ देते गाय? भैया के नहीं करे तऽ कुछो बजबे नहीं करे छियै, चुपचाप रह जाइ छियै। हाँ, हम नहि कुछो बजै छियै कहाँ। अही के वजह से अहाँ के भैया ओन बिगड़ल है, बुझलियै? अहाँ के हमरा कुछो वजह से बजै बेसी छियै। बजबै तऽ कचोरि देबो से बुझि ले। ई लहसुन में एते लेट लागती है, कहिया एते एते बड़का बड़का भ गेल रहती है। तऽ गै जते बाजब फुराइ ओतबे करऽ में देख कऽ के देखी ने पहिले। अखन कमाई छी लहसुन। हाँ। तऽ अखन कमाई। अड़ोसी पड़ोसी के एते बड़का बड़का भ गेल है। बेसी जे हमरा दिमाग चढ़ेला कि ने तऽ खुरपी से कचोरि देबो से बुझि ले। एतने तऽ अबै है, नीको बात कहै छी तऽ अहाँ के लागि जाइ है। तऽ लागि जाइ है कहाँ? भैया जे अहाँ के उ दंड भऽ के दारू पी के जे लड़ैत पड़ैत रहे रस्ते पहिरा, उ नहीं देखै छियै। जब भैया लड़े है तऽ हम कथी करियै गाय? भैया बौह कहि के जखनी तखनी हमरा लग आबि के ना सनकी चढ़बैत रहैया हमरा। हमरा लग हैं? सन नहीं देखा। काम करू धाम करू आ तब जे है से 9 मन के बात हमरे कहला, तोरा करा ने फुरायो मुंह में कथी टपर छाड़ देने आओ। अब भैंसुर है, हम भैंसुर के कथी कहै हाँ, जाओ? तऽ हमरा कथी- बोलिए निकलतै आय? हाँ तऽ हम जइयै ओकरा से मार खेले चढ़बा से। से तऽ सकै है ने। खाली दारू पी पी कर रहे है घर में मातल, तऽ बुढ़बा ने कहतै केहन करम जरुआ बाउ है, देखे ने चाहिए हैं? जमीन के आधा आधा फटबौते या काम करना में बुढ़बा के, हम तऽ बुढ़बे के गार पड़बे। हमरा अपने झट बा एको रति बुढ़िया। फुर्सत नहीं होई है, अत्ता करू घर में करू बर्तन माजू एकरा देखू तो बड़ काम करै छै ते कमाई खात खात ना 4 सन के देहो भेल। आ दीदी जे छलै अहाँ के भौजाई, हाँ। तकरो तऽ मारि पीट के दारू पी के भगा देलकै। ओ रहती तऽ कनका कामो में सहयोग मिलती ना मदद मिलती। तो झगड़ा धो तऽ केना कही जे भन्नस मारे है सौतीन के, आ ओकरा मारि खा के तोही तऽ चढ़ेलही बढ़ेलही ना। हाँ, हाँ। कहाँ दूर? गलती हमरे करे नाम फलती करे फाटि देते तऽ अपना घर में कहुना रहते ना। तो तोरा तरह हमरा पेड़ा के हमरा नसीब में लिखाइल रहै। हमरे कहू गाय मुँह वाली कहीं के एतबा के मुँह लऽ कऽ दौड़ा देबलू। अहाँ कहियौ ना हम बदनाम हुआ ई बार सतबार तीर। ए, बेसी नहीं बाजू, हम कह देलियै। कथी कहि देलियै या? कथी कहि देलियै? अखनी नगर के लोग सुनैया से बुझलियै। हाँ, भलमनसी का से चुपचाप रहू। आ ओकर पीठ हमरा पर झाड़ै छियै, अकेले काम करऽ पड़ी तैले। जे ओकर पीठ कैला झाड़ब, ओकर पीठ जे झाड़ा करे हेतै कि ना तखन तऽ उठि कऽ यहाँ रासि दितियौ से बुझि ले। से तऽ अखनो कतौ रास्ता पैरा में दारू पी के ओंघरायल होतै। ओंघराय तऽ तोरे ढोबा के पीबै हौ, बुढ़बा कहबे ने करे, बुढ़बा के चढ़बी ग ने, हमरा कैला कहबै छै? तो हम काम कैला धंधा कऽ के दै छी तऽ बड़ बढ़िआँ लडुआ बड़ चिकन है, आ जखने कुछो कहबो तऽ बुढ़ौरो हुआ तऽ एक डंटा मारऽ लागी। हम तऽ मारि खाय लए जन्म लेने छी। राम भैया गुरु अपन आय घरवा के चलिया। कना ठोक देला? के ठोकल? तू हमरा ठोक देला। हम का ठोकलिए तोरा? तोरे ठोकली, हम अपने ठोका गेली। तू दारू पी के बैठ के घर निकल जा। के दारू पी रहा? तो तू दारू पी के केना ठोकला ना? ए दारू पी के अपना ढोवा के तोरा ढोवा के थोड़े पी के। तो तू केला मार के तू फल ढोवा के जे कर तू ओना केला कर जा बीचे पे ठोकबा। चुप। काफी चुप। दस में बाहर कर दे। जाय छै तोरा बाबू के कहबा ना। काहे का काहे कर दे, काहे हमर बाप काहे कर दे ना। त कथी कर दम जाय छै तोरा बाबू के करे ठोक दे बीचे प्याला में। काहे के काहे ठोक दे, काहे ठोक दे? तू साइकिल लेके ठोक देला। केकरा? हमरा। हम तोरा ठोकली, तू हमरा ठोक देला। दारू पी के लाल चला चर्बी बढ़ा जाय छै तोरा बाबू के कहबा हम जाय छै अभी तक। अरे केकरा काहे कर देला? ए बाबू हमरा काहे कर देला? दारू पी ले केकरा कम बाप के कह दे, बाप के कह दे काहे भागत है? अच्छा अरे साइकिल साइकिल के चैन है कि नहीं? दूध कुआई के मैं साइकिल चला धीरे धीरे रख खराइन खराइन कभी महंगा के चले कभी कभी बाहर हमरे मुंह में के पता नहीं चले कभी मेरे झाड़ू पीने से पी तो डराए के कौन बात है? कथी कहले तू? क्या चलो निकाल बड़ा फंसा के फंसाता हमारा दारू पीने दारू दारू नहीं पीते तो होती क्या क्या है? बड़का तीर मार के एला ने डिरियाइत रह। के बोले रे? हाँ। के लड़वा रे? हाँ, कथी कथी तोरा बुझाइ है? कथी बुझाय? काम ने धंधा और हार अथी बंधा आय दारू पी के बड़का सेठ बुझै छ। हाँ, ए कथी बुझै छ तो? दारू पी के तो सेठ भऽ गेल छ। आय कहै छलियै हम ना, अखनो दारू पी के ओंघराइत होतै से। के दारू पी है? काम धंधा कराना में देहने चोपड़ा भावल है, भावल है। हाँ, ओकरा देख नहीं मर्दान बन देख छै केहन मर्दावा है। हाँ। दिन का दारू पी के ठुस के आबै है ओहिना रस्ता पेरा। के दारू पी? दारू पी? ओ गिरबा त कुत्ता ने मुंह में मुति दै छो। कतऽ? हैं? कुत्ता ने मुंह में मुति दै छो। हे यहाँ बात धर जा। के दियो। केहन है? हमारा मुंह में कुत्ता मुतते, ओकर कुत्ता के जैसे हिम्मत। हैं? काम धंधा करना में वहन शरीर में घुनाठी लागि गेल है जे घर वाली के भगा देल हो, सब काम ही एकरा करऽ पड़ी। घर वाले के तो भगा लागि दे गेल लुत्ती छुच्छी। हाँ, तो भगा दे घर। वहिना लागि जेतौ लुत्ती छुच्छी से बुझला। केकरा लागि जेतै? तोरा लागि जेतौ, दोसर केकरा लगतै? तोरे हम तोहर बाप के जान छी हो, जे लहसुन कमाओ प्याज कमाओ हाँ। आ तो टंडैली करैत रह। हम जे मालिक, हाँ, ए, हम नहीं करबे काम तो। बड़का मोछ वाला मालिक है। हाँ, तो कमो तोरा लिखल हो कमाए के। हाँ। हमरा लिखल। तो चल ना जा, चल ना जा, बाहर बाहर चल ना जा। वही ठमा पर पिबिया मरिया बनिए या तो कल आधा आधा लाय आबै छै। बाबू के घर हम छोड़ हाँ। यौ जते मुंह लागबै ने हाँ? तते खराब हेतै। कहिया आयल तो रे? गजय बाजी झगड़ा करै छै, ई हमरे मारे एतै चलते डरे ने भीड़े छै त अखिन ते मोछ गोटा गोटी के खाइ। केला लागी डर अहाँके? बड़का भैया है। तऽ खराब बात नहीं सकल छै। ता निमन निमन बात कहै छियै। दारू है राखल कोना में पीनला भाई का भज्जल भैया के काजे मोचू खा लेबो। ता हाँ, कथी जेठ कहै? जेठ भैया बाप दाखिल होई है। हैं, त करनी जे रखबा छुछु मर जका त एना ने मोछ पर छोच क देतो। हमर सुसु न लगे कर दिए हैं, नहीं नहीं बड़का मर्दबा जका है। बस हाँ। देखै हेलमेट लगाने छी। हे, ओहन करनी जे रखबा कि ने हाँ। त ओहिना दुआरे दुआरे छिछियात रहत कुत्ता जका जिंदगी जतो। बस कुत्ता का नाम लेबो तो। हे, तो कथी करबा हमरा? तो कुत्ता का कथी नाम करबा? लेबो। देखला बार सहै छियो। बका भाई का हाँ। कुत्ता का नाम लेबो तो। गे, गे, ये चढ़ला तोरा दारू पिए वाले सन की चल गेलवा। गे एका कुर्मी लगा के चढ़ देबो रे। अरे केहन सब खेलिया के जमाई हौ गे। मारू तऽ कनि गीत गबै। ये मैं जमने अखिन ते हम पत्थर उठा कर कपार पर बैठ जानी रे बिता। की भेलो? ते की कान भेलो? करू कथी लए घर में हल्ला करै छै? दारू पी के हल्ला करे छलै, हम छलियै लहसुन कमाय, वही बीच ने कहलियै कैला पीबै छ तैला हमरा तक दिन चार झापर मारलक। अरे तू किया मारलक एकरा से कह दे, मारलक किया तू? हमरा ई हमरा हम दारू पीए छी पीए छी। रात छेबे नहि कुत्ता कहिया ला अरे कुत्ते कुत्ता नहि नहि कहबै। तोरा लाजे नहि छौ। भरि गाम के लोक एते आबि के हम नहि, कुत्ता के सुनाइए। मूत पी के आयल तऽ कुत्ता नहि कहतै। तू चुप रह। भाबो भाबो तू बेसी नहि बुझा, बुझला कि नहि? बेसी हाँ बजै हौ छै तो ओकरे कह ना। तऽ केकरा कहबै रे? ओकरा चढ़ेने छ। तऽ तू कहबे कहबे उ किया कहतौ? आये बाबू, हमर घर वाला के मारते तऽ हम छोड़ देब, हमर हाथ में दही ए जमाए। तऽ उ दुओ भाई के छै तऽ तू बीच में किया बजबह? हाँ ओकरे कह ना, भाई भाई के झगड़ा है, सिखेने झगड़ा दारू पिया के। आ चुप, हम किया सिखेबै? एगो बात कह तऽ, ई हेलमेट तू कतऽ लगा लेले रे? जी हेलमेट आँय? रोड पर साइकिल लगाबै छलै। अच्छा। ट्रैफिक पुलिस वाले चेक करे सबके। तऽ चेक तऽ साइकिल के ने। लाइसेंस छीन लेलकै मोटरसाइकिल वाला के। हम कहलियै हमरो साइकिल छीन ले तब ताहि दुआरे एगोरा के हेलमेट धऽ के पहिर लेलियै। हे भगवान, हेलमेट फेर आई चोरा के अनलकै। तब कहै छी हम सब दिन नया नया हेलमेट घर में कतऽ से फेकल रहै छै। सब मरबा केना तऽ हेलमेट दान में देतो। अरे बुझला? तू तो बेसी सबटा बात। तोरा किरदानी है। हमरे बुझला? एगो तऽ चढ़ेने जाइ। हाँ। आ जखने बजबो जे तऽ मार खिया तो ना गदैया के ओकरा से। अरे चढ़वा के जब उ पोसने है गलती करिए पुलिसवा रहतै तऽ बना के। उ दारू पी लेलकै ने। हाँ। तऽ गलती कहै तऽ तू फेर भैया के तू कहबी कथी ले जा? तऽ जा से नहि कहबै। किया कहबै? तऽ कैला हमर कनिया के बना ले खाइया। हम दारू थूसैया पियै कैला मुँह में मुँह घाव कैला कंठ गोला करैया। एकरा लाज नहि एकरा एकरा अपन कनिया छलै तऽ मारि पीट के एहने मुँह दिन दे के तऽ भगा देलकै। छोड़ आ दे। सुनै छी ने, हाँ। खाइयो खातिर बात सुनऽ पड़ौ कि ने? क्या खा खा रहे हैं? सब अरे काम हम हमरो करू। हिस्सा है कि नहीं है? हाँ। हिस्सा है तऽ अपने पका के खेबा तऽ होल भीन के ले हाँ। भीन ले। का रहबिन? बिन कह दू। नहि रहबै। बिन ये छोट है तो बनाते क्या? हाँ छोट है थोड़ा नहीं भावो है जे खाना तो तोहरा मैदा तब ना कथी करबै कमा के एबा तब ना खुएता तोरा के ओहिना अंडा के उड़ा के एबा तब तोरा कहन के खुएता ए लहसुन के रोपने के है रोपने प्याज के रोपने आ पटा देलको के तोहर बाप कटहर हाँ। प्याज के रोपने पटा देलियै हम तब रोप लेल के बड़का भारी काम कऽ ले बात करे जे ये बाबू। के कथी के भैया के ना दारू पी के अबै त लीवर किडनी सब कुछ खराब नहीं भऽ जेतै आ से बात बुझै तब ने सुनै नहि छ देखै छ कि नहि तमाशा घर के निमन बात कहै छै तोरा लागि जाइ छ बान जका ओ पिंजर काका कथी भेलै रे तोरा तोहर बेटा वो रास्ता में ठोक देलकै आ मारबो केलकै आ मार कतऽ रे? केना मारा लेला हमर दाँत केना मारा लेला देख देख केहन करने देख अरे कते से तू उलहन सुनेबा कहता भरि दिन एकदम अपराध उलहन लोग दैते रहै छै कते दिन तू एना करै छै हमरा के कहल को हमरा खाना खाना तू हम अकेले ठोकलागा के ठोकल को तू हमरा ठोक देले हम तो अकेले ठोकले रे जो साइकिल तोहर टूटि गेल वा कथी से आबै छलै हँ? पाइप लेवे के जाइ छलै दुकान पर मार अच्छा ठीक है दवा हे ओकरा दवाई करा दे जो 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 अच्छा, जो जो। जो दवाई करा दे ना मोर रुपया हरा गेलै 10 रुपया कते रुपैया बहाना लगबै छै कते रुपैया हेरा गेलौ है खाना है ई ठोक देलकै हम उठा के पटक देने चल कते रुपया हे भगवान के देख तोर बाप करोड़ रुपया देखो देखी तऽ फेर अरे बाबा, ना। अरे जो ना जाए रुपया हेतौ से लऽ लिहे ना आबै तो भगरे बेर नहि आबै छै आइ हो समझाइत समझाइत थाकि तोरा गेलियै दिमाग रहै कथी से लटकै ने कथी से लटकै ने हेलमेट रखने रहै छै अखनो समझ जाइथिन मर के नहीं है तो दारू नहीं पीथिन हाँ दारू पिया कथी होई कथी देखी होई ना, घर ज्यादा। पावर भाई दारू पावर पी अरे भैया पूरा रामायण सुना देली आ सीता के बियाह ककरा जोरे भेलै केहन पढ़ करै छी अहाँ तऽ तो देखी बौआ की होइ छै दारू पीबी ने तऽ पीबही तऽ पावर में रहबी आ जब जे शरीर कमजोर हेतौ ने तखन कोनो बपहिया काम नहि देतौ बुझलियै कि नहि अखनी जे चोर डाकू सब जे अबै है से कथी सब बनै है दारुए चटते चटते आदत लागि जाइ है घर घरारी बेच कऽ ओहिना चोरी करऽ लगै है बुझला आ तोरा एना करबा तऽ घर कते जाइ बसतो छै हमरा ना? एगो धिया पुता होतो नहि होतो अरे बाप घरे रे। वाली नहि रहतो दारू तऽ दोहराबो सोच कनि दिमाग हाँ, रही बूढ़ो बूढ़ तक हमही सब कमा कऽ तोरा खियेबा से कहता ये दारू पीला से लीवर खराब हो जाए तब जिंदगी नहीं रहे है ऊपर ऊपर जाके दारू पियो किडनी खराब हो जाए हाँ आरो कथी खराब हो जाए बीमार हेतौ शरीर कमजोर हेतौ भैया। फफड़ा खा लेतौ कैंसर भऽ जेतौ पाओ दारू पीला ना हाँ तऽ नहि अपने से एते कमजोर भ जाई भ जेबै कि अपने से टॉयलेटो नहीं जाय सकबै जखने केला दुनिया जेतै। फाइल भऽ जेतै तऽ आदमी जी के कथी करतै केला जेतै हैं तू जवान छै जखन एना हिलल फिरै छै बुझै छी कते बीमारी छै ने अखन तो हम बूढ़ छी तऽ चेन हटा कट्टा देखल हमरा कहियो दारू से पियै तऽ। आँय तऽ ताहि दुआरे बौआ शरीर दारू ने शरीरो में आ घरो में संपत्ति सब में हानि होइ छै बुझली कि ने दारू पी के दूगो बात ककरो कहबी उ चारि गो लगा के बुझा के कहतौ आ देखली कि ने अग्नि पी पी आयल छलै वो वो मारली कि ना कहै छै हमर पाइ हरा हाँ। गेल पाइ लऽ लेलक वो कहते 10,000 10,000 कतऽ से केना देतै देबै कोई कहते 20,000 वहिना जे है से वही है घर घरारी सब बेचऽ पड़ै है ठीक ठीक बात ठीक बात आज है दारू बंद हाँ दारू बंद अगर आप हमरा ससुराल जाए में बड़ा लाज लगेगा अरे हम सब छियै ने हाँ आ तू जे छै दारू पीनाइ छोड़ तब घर वाली जे घर नैहरा में बैठल ओकरा ले नहीं आबऽ अरे उ ने हम अपने जाके बात कर लेबै समीर से की हाँ। दिक्कत छै अब हम जाबे तू पतिएबे नहीं कर दे नहि, हम जेबै ने बौआ जेतै हम जेबै सब कोई दू आदमी और समाज के लगा के तोरा फेर हम नहि लेबै होते होते एहिके बाद नहि पी होते हम तऽ कहै छियै जे तोरे नहि तोरा एहन एहन जते आदमी दारू पीबा के आदत रखने होतै आ दिन राति अहिना जे छै छिछियात बौआइत होतै, ओकरा सबके कहै छै दारू पीनाइ बड़का भारी पाप है घर बिगाड़ऽ चाहै छह तऽ दारू पिय अपन हाँ।